देखियौ, हम अहाँ से ई दुआरे बियाह केले हन कि लोग अभी के दुनिया में शादी ओ। की कहाँ से एलन बुझा से बियाह हुआ कऽ के आ एलन? तोरा आँखि में मारा छड़ ना देखने छक नहीं का कनिया किया आबै, बियाह शादी कऽ के ना आबै है। तऽ ई मुर्गा मिललन दहेज में? ई मुर्गा। ई मुर्गा कहाँ से लेलहन? आ तोरा आँखि में मारा छड़ नहीं है, देखने छक कि नहीं का कनिया है कन। अभी- नहीं का कनिया तऽ की? शादी कऽ के एलियै हन। हाँ। आ शादी में अभी देख के दुनिया अभी में गाड़ी रहे दहेज में, पैसा ले, सोना ले, चांदी ले, आ हम मुर्गी लेलियै हन दहेज में। जा तू कहला हंसे ही ही हंसे छ। हंसी नहीं लगत। लोक ले गाड़ी आर ले, बंगला ले, कथी ले, तू दहेज में मुर्गी ये ल लेला, तोर बुद्धि भ्रष्ट हो गेल छलो। हमर बुद्धि कला ई तो हमर शौक है। जा हम कहला लू सोना चांदी, सोना चांदी के कमी नहीं है। आगू जेबा त दुसतौ, जो जो। चलू दुसतै के? केहन आदमी पोठी है? मछली जकाँ फाड़ि देबै आ दुस। चलिए चलू। बाप रे बाप, केहन आदमी, दहेज में मुर्गी ये लेलकै और कुछो नहीं मिललै त। अहाँ छी ने खुश यै? हाँ। आ हमहूँ बहुत खुश छी। देखियौ, दहेज में हमरा मुर्गा तक बहुत उपकार कऽ दे की। कहाँ से एला हन? भैया एगो बात कहू, सब लागे हमरा गांव के बदल खसुआ के जन्मल सबके आँखि में जेना रतौनी ए बौआ। ई नहीं बुझे है। ई के हो? ई बताबा त कहियो तू, तोरा तऽ बियाह शादी होल हा तऽ नहीं कि कनिया चुंदरी ओढ़ कऽ दुल्हन किया जा है कन? दुल्हन शादिये होई? तऽ तोरा आँखि में कथी लागे हा? ई कथी शादी है? कऽ के एलियै हन हम। ई का का सुनली? ई मुर्गा है, ई हमरा दहेज में मिललै। तो देखाई नहीं दे छै। जा जा। दहेज में सब तो तऽ तू कहला हंसै छ। पागल कहीं के नहीं कर लोक रे, अथी सब लै है। हे सोना लै है, पागल चांदी हम लै छी है, कि कथी पागल लै तऽ तू छ कि तू देखै छ मुर्गी के देख के। दहेज में अथी ई लै। दुआरे लेलियै हन कि अंडा पारतै। दोकान दौरी में देखते आब ठंडी के दिन में जे ठंडी लगे, जो- शीतलहरी लगे है तऽ अंडा कते महंगा हो जाए है। दहेज में अथी तऽ ई पारतै। मुर्गा। तऽ दहेज में मुर्गा नहि लेबै तऽ कथी लेबै? तोरे लऽ लितै दहेज में। नहीं चलू ना, की बात? चलू ना, मुँह झाँप लेलू, गाँव चलि एलै। हाँ चलू। कोन कोन पपिया चलू ना। आ गाँव में हाँ। देखै छियै टोला मोहल्ला के गाँव घर के लोग की कहै है, हे फलना कनिया के हुल की है, केकरो से नहीं बजब नहीं हंसब। चलू ना। कते कचरा सब। दुलहिन धीरे धीरे जइयौ सैया के घरबा। हे की दोस्त, कहाँ से रे? बियाह कऽ कऽ। कहाँ से बियाह कऽ के? बियाह का तऽ करे गाँव में घर में कि वन झाड़ में थोड़े ना। के हो? देखी हमरा साथे तऽ के रहते? के हो? हमर घर वाली रहते ना। ओ आऊ। आ ई मुर्गा है, ई बात ई है कि हमरा दहेज में ही मिललै हन। ओ से बात है। दिमाग उमाग खराब तऽ नहीं भऽ गेलौ? दिमाग? हाँ। ई दिमाग खराब रख के तऽ मुर्गी छोड़े। आदमी सबके बियाह में गाड़ी घोड़ा रुपया सोना मिले कि यहाँ मुर्गी लेला तू गेल छेला? आब लोग के हम कैला देखबै, हम अपन न देखब। हमरा मन छल मुर्गी लू तऽ मुर्गे ने हम लायब। दिमाग खराब हो, पाइ ताइ कुछो नहीं लेली, खाली मुर्गे लऽ के सोझे आ गेलही। हमरा पैसा उसा नहीं चाहिए दहेज में। हम सोचने छलियै कि हम मुर्गे लेबै दहेज में। भाई, ठीक पागल ना? भऽ गेलै हन। है पागल हम कि पागल तऽ तू सब छ कि हमरा सब मिल के 200 दे दै छ। कहियो आइ तक देखलियन कि चलू, मुर्गा सबके मिले ओनाही दहेज में? नजर गुजर तऽ बजर कहियो खसुआ है सब। सुन ना, कहियो चलू। आइ तक देखली हन दहेज में मुर्गा मिले? उएह नया बात हम केले कि नहीं कोई लेके तऽ हम लेबै मुर्गा दहेज में। तू माल जाल लऽ एते रहा। की करब हम माल जाल? सुन ना रे। नहीं नहीं, सब दूसरी जाओ, थोड़ा पगला गेल हन। चलू ना। चलू, आबि गेलियै। हाँ, आब आ गेलियै अपन घर दुआर। आपके दूसरे वाला है, आप तो अपन घर है। जाओ, यह घर है, आराम करू गो जाके। हमरा ई नहि बुझाइ कि आखिर लोक सब कैला हमरा दूसै छलै, हँसै छै। जे मिले एगो गलत करतै, दूगो करतै, सब तऽ नहि हँसतै। कहीं अइसन तऽ नहि होइ कि मतलब हमरा ठकि कऽ बियाह कऽ के ई मुर्गी फुसला कऽ आ बियाह कऽ लेलकै। हमरो इहे लागै तैं से लोक हँसै छलै। है है कतऽ गेली? इधर आउ तऽ, इधर आउ। हाँ। ई देखऽ तऽ। की भेल? की भेल कि की नहि भेल? हमरा जे लोक हँसै छल, जे देखै छल जे हँसै छल, अहाँके बापमे हमरा ठकि लेलक मुर्गी दऽ कऽ। सहिए लोक कहै छलै कि बियाह अभी शादी बियाहमे दान दहेजमे पैसा लै है, सोना लै, चानी लै है, कन गाड़ी लै। आ ई मुर्गी केना लेलकै? तऽ हमरा किया सुनबै छी? पापा मम्मी के कहियौ। अहाँके ई दुआरे सुनबै छी कि मुर्गी लू आ मुर्गी के साथे लऽ कऽ विदा होकर चलि जाउ, ठीक ना? आ ओन्नी से कहबै बाप माय के गाय दै लए आ गाय लऽ कऽ आउ। ये माय ये बौआ ये कनिया चलि आयल, ये कनिया छी। हाँ, ये कनिया है। गोरे रूप के। हाँ, जाओ, चल जाओ। खुश रहू, खुश जाओ रहू। लऽ कऽ। कनिया के खाय लए आन दियै ये। देखियौ, आइ के खीरे पूरी खैतियै, तऽ मुर्गा आने के कोन जरूरी छलै? भौजी, उ बात नहीं है। बात ई ओ है। कनिया मछगी दो तऽ माछ में काटा कटि जाइत होतै, ताहि दुआरे मुर्गा ले लियै। हम बुझै छी, सब बुझै छी, हमरा नहि सिखाउ, कहू। भौजी, अहाँ पूरा बात ठीक तऽ ठीक सुनियौ। छी ना? ठीक छी ना? आ घर वाला पसंद यऽ ना? देखू, अब दे अइली यऽ आ लेग पीस पर ध्यान धरा लागल अहाँके जखन भौजी, उ सब बात नहीं है, अहाँ तऽ बात सुनबे नहि करै छियै। कहू ना, कहू ने रे। हम मुर्गा नहीं मांगे वाला छी, हमरा अपने से अखिया के चौकस कऽ देने छै। ये कोई बात नहीं छै। भौजी। 2 परानी के तऽ 4 साँझ होय, खूब खा। हे कनिया। भगवान, पहिले हमर बात सुनब। कहू ना। तऽ अपने मछली बेचे लगै छी कन। देखिए, कनिया लेकिन बड़ सुंदर है। कहू कि अब चल, जेहन हो, ननकी हो हो गया। चाहे निमन हो। कहू ना, कते में देलक? सुनब आ कि जायब? देखियौ, कनिया देखलियै तऽ एना हमरा झटके भगाबै छियै? अहाँ तऽ थुक दऽ कऽ जाइ छियै। उहे तऽ कहै छी, पहिले हमर बात अहाँ सुनबै तब ना। कहू ना। देखियौ कि भरि गाँव हमरा लोक देखते हमरा हँसल हन। आ ई देखियौ, हमर सास ससुर ठकि लेलकै बियाह कऽ कऽ, दहेजमे देलकै मुर्गी, दहेजमे। दहेज में मुर्गी? हाँ। गे माँ गे, जे आइ तक ले सुनले छलियै या गाड़ी, चार चक्का गाड़ी, मोटरसाइकिल, ओहूमे ई रिक्शा, ऊ रिक्शा, हाई रिक्शा, हाउ रिक्शा, तकरा बाद जर्सी गाय, हाँ, गाभिन महींस, सब किछु तऽ सुनने छलियै या। ई मुर्गी नहि सुनने छलियै या। अहाँ गाभिन या मुर्गी? गाभिने होतै तऽ की करबै हम गाभिन लऽ कऽ मुर्गी? बाप रे बा, लेकिन अहाँ ससुराल में सबसे बुड़बक कहैली। उहे चलते तऽ बुड़बक कहेलियै, तऽ एते जे लोक हमरा दूसल हँसल हन, तऽ कहै छै मौगी के मुर्गी लऽ कऽ जो विदा हो कऽ। हमरा भेला की जे अहाँ कनिया आलै या ने दोंगा भऽ के, हाँ। तऽ उ मुर्गी उम्हरे चौक पर लऽ लेलियै जे लेग पीस ओकरा देबै चूसऽ ला। नहि, हम नहि, की ऐसन बात जाने नहि गेलियै है। कि अहाँ मुर्गी दहेज में आनले छियै। ये दिमाग नहि रहे, सास ससुर के तऽ लाठी भात भात मारि दियौ तऽ। की करियै, नहि दिमाग चले तब ने लोक कहितियै कि थू थू नेमन केलक हमरा भरि रास्ता। नेमन के बुड़बक समझै छी अहाँ सब? हाँ, आइ कनिया, अहाँके माय बाप केहन रहै जे बेचारा के मुर्गी दऽ के ठकि लेलकै या? ठकबे केलकै कि नहि ठकलकै? हाँ, गाभिन महींस दिया के औकात नहि रहे। सुनबै छी। अहें के कहब, जाउ मुर्गी लू आ जाउ, विदा होकर जाउ, ओन्नी से गाय लऽ कऽ आउ, कहबै माय बाप के गाय दैला। ओतऽ नहि बाजल भेल। किया हमसे बचबै, किया बचबै? सुनू ने। की भौजी? आब अखन जेकरा पठब हाँ। केसा केसी वाला मैटर भऽ जायत। हम जेना जेना कहै छी तेना तेना करू। की? ई मुर्गी के काट के खा जाउ, कनि हमरो दऽ देब। आ कहलियै कि कनिया के नहि भगाउ, कनिया के रहऽ दियौ। आ जँ बिदागरी करऽ वाला बोहक पोता एकर जे भाय या बाप आयत, हाँ। तऽ कहबै गाभिन महींस दे हमरा। तब जा देबो न। तब तऽ जा देबो, न तऽ नहि जाय दे। आ एकरो गाभिन कऽ के एतै रखू। ठीके कहै छै भौजी अहाँ। हाँ। हाँ। हम कहियो ककरो गलती कहलियै? ई आइडिया जे पहिले हमरा दितियै रहए हाँ। बुद्धि, तऽ आइ मुर्गी थोड़े ने दहेज में लितियै। सुनू ने, मुर्गी एकटा लेग पीस हमरो दऽ। अच्छा, होतै। हम किया नहि? लेगे पीस के चॉइसगर लोग छियै। अच्छा, कोई बात नहि, तऽ अहाँ ठीक कहै छै। छियै ने, हाँ। तऽ रहै हम दै कोनो छी। गलती बात कहलियै? नहि। एहने दिमाग लगा बन सन भात हमरा जल दके बनाए। हाँ। बुझली? आ आ हमरा लके आई। आगे घरे लऽ कऽ, घरे लऽ कऽ आयब। अन्हार भऽ जेतै तऽ कनियो के लके अबै। ठीक छै, जाइ छी। बाप रे, देख तऽ चूजे जकाँ मुँह लगै छै, कते सुन्दर छी। जीउ जागू। हेलो फ्रेंड, कैसन छी अहाँ सब? नीक हो, उम्मीद करै छी कि खुश रहू, सलामत रहू और अहाँ सब आशीर्वाद हमरा सबके टीम के दैत रहियौ। इएह लऽ कऽ देखियौ, आइ हमसब फैकला आनंदपुर के बीच में एगो भट्ठा छथिन, वहाँ पर हमसब शूट करै ला टेम्पू से एलियै हन। एगो हमर कलाकार छथिन जे थोड़ा इमरजेंसी कॉल से बात करे गेलै हन, हुनकर घर से कुछ इमरजेंसी कॉल आयल छै, ठीक ना? ओहि लऽ कऽ अहाँ सबके यूट्यूब जाउ। आओर मैथिली कॉमेडी देखू। यूट्यूब चैनल हमरा सबके चैनल भेल एम सी बी मैथिली। कॉमेडी। अहाँ सब सब्सक्राइब करैके नहि भूलब आ लाइक करब, शेयर भी करब। अहाँ सबके जे बोले के है बोलियो। नमस्कार। हेलो गाइस, हम है बगरा, जहाँ भी जाते हैं वहाँ लगा देते हैं झगड़ा, इसके लिए मेरा नाम रख दिया है कुछ कथी नाम? बगरा। हाँ, बगरा। हाँ, भुला जाते हैं, बूढ़ हैं। हाँ, अहाँ बोलियो किछो। बोलिए ना। बोलिए, बोलिए। लाइक करेंगे हमारे को देखकर।